गै माय गे माय, ई बुढ़िया कतऽ चलि जाइ छै? कहै छै कहियासँ झाड़ू लाबि कऽ दियौ तऽ झाड़ू नहि लाबि कऽ दै छै। एक चुटकी बराबरके भऽ गेलैए, बाहरलो नहि जाइ छै। आ हमर ननद एतऽ आबि कऽ बैठल छै से सुनै नहि छै। तऽ कहलहुँ की समझै छियै, कनिटा चौक दिस घुरै लए। चौक दिसन जे घुमै लए जाइ छियै दीदी, ई बतबू, हँ। हमरा से पहिले अहाँके बियाह भेल, अहाँ ससुरारि गेलियै, आ ई बतबू हमर बियाह जे बादमे भेलै तऽ अभी तक हम नैहरा नहि गेलियै। अहाँ जाइ छी ने नैहरामे बैठल रहै छियै तऽ अहाँके कहियो कनियो गिल्टी फील नहि होइए? कथी हम एथिए, हम मायके पहिले कहि देलियै, हम बियाह करबो तऽ हम एथिए रहबो, तऽ माय कहलकै ठीके छै। है, अहाँके घरवला सास ससुर आर ओ सब कुछो ने हमर कहिया? घरवला सास ससुर अपन जगह पर पड़ल छै, हमरा से कोई मतलब नहि छै। एहिमे जगह पर पड़ल छै मतलब कि कुछो हमरा तऽ समझेमे नहि आबै छै। अहाँके बियाह नहि कथी लए समझ करै छै में नहि लोक? समझ में आबैया ने तऽ आराम से काम करू आ रहू। हमरा एना नहि थोड़ी हमरा होइ छै। समझ में आबै छै। अहाँके दीदी बियाह नहि भेल रहतियै तऽ एहिठिना रहि सकै छियै आरामसँ। आ बियाह भऽ गेलै बिये तऽ भए गेलै अपन तऽ की भए ससुरारिमे रहू, एहिठिना नहि बढ़िआँ बिये लागै भए छै। गेलै तऽ की भेलै? कुछो नहि भेलैया। नहि तऽ कहै हमरा छै, कपार पर नहि कहै बैठल छै बैठ नैहरा रहबै? जो बेटी ससुरा जो बहिया डोला बेटी कतौ खुद करब करै छियै, खाइ छियै। हैं, कथी करै छियै एहिठिना? कथी नहि करै छियै? कोन काम करै छियै? सब एकोटा कुछ हाथो ने कामे बटा दै एतऽ छियै? कामे कोन छै से अगना बहारना आ खाय लए बनाना, बर्तन धोना, कोनो काम नहि तऽ छै। अहाँके खाली इएह काम यऽ, बैठ कऽ ठुसनाइ, बस इएह हाँ। काम यऽ। अहूँ नैहरामे तऽ ठुसबे ने करै रहियै। नैहराम के बात छोड़ू ने, जब कुमार रहियै तब के बात छै। हम अपन माय के सब कुछ करल खाइ छियै, अहाँके देह नहि जरैया, समझ देह हमरा किया ने जरतै? आबै लए दै छियै बुढ़िया के हम। आबै लए बेटी के जे दियौ। बैठे ने छै ने, बेटी के भेजू जल्दी ससुरारि। आबै लए दियौ हमरा, आबै फरक लए नहि पड़ै दियौ। छै। आबै लए दियौ। कतऽ चलि देलियै? हमर मन बर्तन माजू ने तब जायब। नौकर छी से? नौकर छियै? बाप रे बा, खाय घड़ी मे तऽ नहि कहै छै नौकर छियै। अखनी केना बोलि कऽ मुँह टेढ़ करि कऽ गेलैया? आँय, बड़ छै तऽ की एखन मतलब हमरा कुछो बचि लेतै? आइ तऽ एते दिनसँ छोड़ि देलियै, आइ छोड़बै ने। बुढ़ियाके आबै लए दै छै? आइ बुढ़ियाके हम कहै छियै जे ने से करि देबै, आइ उकाप कऽ पकड़ि देबै, ढेरी लगा देबै। कनिया बुझलियै कि नहि? केना ने भैंसी हमरा खा आब रगड़ लखन, बाप रे, धोइ लए गेलियै ने नहर मे, एतेक ने दौड़ै लखन, माथा हमर लगै छै। अहाँके भैंसी खेंगारब आ एगो जे बेटी भैंसीके हमरा अथी कपार कऽ कऽ धऽ देलियै से कथी छियै? कथी छियै? कनिया, हरदम अहाँ जे छै से नुनगरे मिरचोरे के जे छै से परपरा के लगैत रहै छै। ई कहि कहिया से कहै छियै झाड़ू लाबि कऽ दियौ तऽ झाड़ू नहि लाबि कऽ दै छियै। हम जकरा बहारै लए पड़ै छै तकरा ने। जे झाड़ू लऽ कऽ जे देब से दूध वाली आरके आब जे छै से महीना लगतै, पाइ देतै तब ने हम झाड़ू लऽ कऽ देब। अच्छा, लाबि कऽ दियौ ने झाड़ू जब हेतै तब। की बतबू तऽ बेटीके जे एहिठिना बैठेने छियै, आँय, आ बैठ कऽ ठुसैया, चार नाल चित रहैया, पड़ल रहैया, टोले टोले बौआयल घुरैया। एहि मौके की केना भऽ गेलै? ससुरारि भेजै छियै? कथी तोरा भऽ गेलौ? हमर बेटी छै तऽ तोरा केला जर लगै छौ, पहिले बता तऽ। हमरा? कोन भौरी ऊपर होइ छौ गे मौगी? हमरा बहुत जोर लगै छै। अगर बेटीके एतऽ बैठेबै ने तऽ हमहूँ चलि जाइ छी नैहरा, नैहरेमे रहब। कनिया, ई बात जे अहाँ कहै छी जे नैहरामे रहबै, तऽ मानि लिअ आब हेतै तऽ कोइ अयतै तभी ने बिदागरी करबै। एक तऽ छौड़ीके की करियै, जाइ छै अच्छा। आ तऽ ओतऽसँ चलि आबै छै। अहाँके बेटी के अखन के नया छै। बिदागरी करै लए जाइया? हमर घरो वाला, हमर सैयो बाहरे मे छै, बुढ़बो बाहरे मे छै। के बेटी के बिदागरी करि के लाबलक यऽ? अपने आयलो ने मुँह उठा कऽ। कनिया, मुँह उठा कऽ अयलै तऽ अहाँ भुजाइ छी, अहाँ तऽ कनि सब समझेबै बुझेबै। अखन भऽ सकै छै? समझेबै? लव लोग टाइट छै, एक परतार लोक एनाही नहिरा दौड़ कऽ आबै छै। ई बतबू तऽ हम की समझेबै? छौड़ी के की कही? तऽ हमर एकटा जे छै से छौड़ी कुमार भी ओते गलती करै छलै, केना हम बियाह केलियै? ई धछिया जे छै से साफ सोसाइटी में बसै एना सुनू तऽ माय, कहै छी तऽ ओने कतऽ कोनामे जाइ छियै? नहि, कहि रहल छियै कि जे कनि अथी लाउ ने, कपड़ा लाउ ने, आधा सौंसे भीजल यऽ, भैंसी के जे धो कऽ एलियै हँ से। अच्छा, जाइ भीजल छियै, यऽ नहा ने? कऽ आबै छियै। ओ बात सब हमरा मनके भटकाबू ने, जे बात कहै छी से सुनू। एहिठिना जे बेटीके बैठेने छियै, दुइए गो फैसला करू, या तऽ बेटी रहत या तऽ हम रहबै एहि घरमे, नहि तऽ हम एहिठिनसँ चलि जायब। जे मौगी, तोरा कथी भऽ गेलौ? भऽ गेलै, पाँच कर दाना खाइ छै आओर जे भेलै से काम करै छै, नहि करै छै, ताहि लए तोरा कथी? हम सोचै रहियै जे हमरा सब बड़ छै तऽ कुछो नहि एते दिनसँ कहै रही, आ गाँव घरके टोला जा, मोहल्ला हमरा सब की छै ने। उल्टा सीधा कहिया अहाँके बेटीके बारेमे? की कहै छै, कोन जानवर बाटा हमरा बेटीके बारेमे कहतै तोरा? कोन? जी पर हम तऽ काटि एते लेबै। दिनसँ कान पात नहि जाइ छियै, घास भूसा लऽ जाइ छियै तऽ सब सुनैत रहै छियै, हैं ललमुनियाके जे बेटी छै ने जे सत खेलरी छै, ई छै, ऊ छै, से सब सुनै रहियै। जेकरा कहबै ने तऽ बढ़िआँ से ओकरा चीर कऽ आ नमक मरचाइ गुड़ि देबै। चीर कऽ? हँ। अहें दुनू के चीर कऽ बेटीके, माय बेटीके, आ भरि देत भूसा आ मरचाइयो। बेसी जेबै तऽ बोलै लए। माय गे माय, जो कपड़ा लाग जो। कपड़ा लागल ले, हाथमे गुनाठी लागल यऽ, बेटीके कहियो ने देतै कपड़ा। साफ के जे छै से लगै छै जेना आब ओहिना सनकी रहब पकड़ि नहि सनकी कपड़ा पकड़ि लऽ कऽ लेलकै। देब नहि ई कुछो। जनमल बाटा ही माथा ओना कतऽ जाइ छी, ओना कतऽ जाइ तऽ लऽ कऽ लाने के कपड़ा गे, की भऽ गेल पहिले तोरा? पहिले एतऽ फैसला करू, बेटी रहत कि हम रहब? ठीक छै, आबै छै ने। कतऽ गेलै हमर गै घुसकी? ए, कतऽ गेलै गै घुसकी? कहलहुँ जे कनि बर्तन धू तऽ कहै छै हम बर्तन ककरो बापके नौकर छियै से कहि कऽ गेल यऽ की जान टोला मोहल्लामे कनिया तऽ कोनो बैठल छोड़ा रहै छै। मुनसा के फसैने राखने है तऽ ओतेक घरे से गेलै भेंट करै अहाँ जे एते उधियाइ छियै उधियाइल तऽ घरके अहाँ पुतोहु भेलियै अहाँ उधेबै तऽ एगो सुनतै दूगो सुनतै काने कान बिरनी बान्हतै तऽ ई ठीक काम भेलै ताहि दुआरे आबै छै छौड़ीके समझा बुझा कऽ आ भेज देबै मेहमान फोन कयने रहै मेहमान फोन करने हाँ। बेचारा कहियो कते फोन करै ओ छै फोन केलकै रहए कि से माइए ओतऽ हमर माय अकेले छै अखन खेती गृहस्थीके टाइम छै से भागि गेलै हँ से एक काम करथिन दऽ अयथिन तऽ कहलियै जे ठीक छै आबै छै तऽ उएह हम कहैए लए आबै कहैया छलहुँ कि हम अपन माय बाप के कमेला कनि अहाँ खाइ बात किया नहि छियै। बजै छी? हमरा हमर बात सुनू ने फोन केने रहै ने तऽ काल्हि खुना जे छै ने से ओकरा लऽ कऽ दऽ अयबै गऽ। अहाँ चिन्ता नहि अच्छा करू दऽ अयबै ई ने बात हम कहै लए आ कहलहुँ कि- कहबै कि आइ जो गे बेटी आ काल्हि चलि एबै एना नहि हेतै कहलहुँ साड़ी लाउ आ ओन्ही जाइ छै दूरा पर नहाइयो लेबै आ पाइ छै से कनि पाइ दिअ हेतै तऽ कनि चिन्नी आ अथी लऽ आबै छी जानो पूरी ने कनि दुआरा पका पर कऽ एना देबै। कतऽ साड़ी यऽ अहाँके माय जे छै ने माय हमर जिंदगी भर आबै छियै। सुनलकै नहि दुख सुनतै गई एने सुन एते जे तोहर भुजाइ अथी हो रहल छौ आ टोला मोहल्ला सब भरै छै एकर के ज्ञान छौ एक तऽ तू कुमारमे गलती करै छली ताहि खातिर हम कते धरफड़ हम बियाह केलियै आ भगवान जे से देलकै तऽ कते नीक बर देलकै। ठीक छै। लेकिन तोरा जे हमे- छै तीत लागि रहल छौ हमे गलती कर लिए आगाँ से तू ई तऽ नहि सोचै छी कि से हमर इज्जत बचेलकै हँ हमे तऽ गलती करलियै ओ सुझै छौ सुन ई सब अखन मेहमान के फोन आयल रहै ओहिके लऽ कऽ कोन जाइ छौ मेहमान के? आँय हमे नहि जानै छियै मेहमान तेहमान के तोर समझ पाँच गो गेली? बेटी छै शेर सकैत एगो तू बेटी छी आ कथी कथी के तोरा भऽ गेलो ताहि दुआरे सुन जाइ छै दोकान ओतऽ से सुन, चीनी आर लऽ कऽ आबै छै गद्दारी काल्हि वाला सनेस आर बना देबो गद्दारी रातिमे वाला काम नहि करल करी समझ कथी गेली के गद्दारी के तो सोच ले तब हमे जे गद्दारी वाला काम करे लागबो ने तऽ नाको दम कर कथी तोरा भेलो के धचिया के बेटी कथी भेलो हाँ? हमरा बोल सब तऽ तो गद्दारी की करे छै कथी तोरा गद्दारी केलियो जब तू हमर बियाह करे तऽ हम तोरा की कहलियो माय हम भूसना से प्रेम करे छियै गज्जर खस मुँह के पर के तोड़ि लेबो जखन बात बजी तऽ फेर देख ले एक तऽ ओहि टटीबा के ओतेक समझा कऽ कहलियै जे आब एकरा जे बियाह अथी नहीं कऽ दै छियै, एखन समझतो मतलब नहीं फेर सोच समझतो में नहीं चलै छै। समझतो आँय? नहीं समझतो नहीं खबरदार। समझबो जतऽ बियाह कऽ देलियन ओ राजकुमार सनक हमर जमाय छै जतऽ बियाह केलहुँ कथी ततऽ तोरा जाइके छै राजकुमार बसैके। तू अपने लग राख हमरा नहीं चलतो मुँह पर समझली कऽ देबो। आगे आओर के बेटी छै कि नहि बेटी कथी छै? तोरे ने घिन और के माय के माय छै कि नहीं छै एना छल नहीं करे छै एक रत्ती जे छै से समझली? डर भर नहि होइ छै कुछो नहि हम समझ हम आबै छियै दोकान हमे कथी दोकान दोकान कुछो नहीं सनेस बना के तेहाँ चल जिया ससुराल हमर ससुर लड़ रही है तऽ की करबी समझली की करबी उड़हर भी होइ छै चकठवा आ उड़ैर जेबो भागि जेबो एते दिन तोहर मान मर्यादा देखलियो करी गोर लागे छै बेटी के जे प्रेम करै छै ने कर आब तऽ तोरा अथी इज्जत हमरा ई बचबै पहिले कह, पड़तै के जे छै माय बाप नहि जे छै से बाल बच्चाके नीक रास्ता सोचै छै कथी ओहि टुनकीबा मे देखली हन हमे सिन्दूरो जे लगेने छियै ने सिन्दूरो जे हम लगेने छियै ओकर नाम से धोइ कऽ भूषणा के नाम से लगेने छियै समझ गेली ने हँ तू भूषणा के नाम से कथी हाँ। केली हन हम भूषणा के नाम से सिन्दूर भरि दिन लगेने जे छै से भैंसी चरबैत रहै छै आ कुछो कतौ छै एने से एने जे छै से आवारा रहैत करै छै ओकरा से ओकरा कथी भैंसिए ओकरा चरबै छै देखली? भैंसिए चरबै छै ने पिलुए डंटा खेलै छै ने तऽ वएहमे हम खुश छियै समझली एकर प्रेम तोरा दिमाग जकरा छौ से प्रेम होइ छै ने वएह बाप रे पति बाप। बनै छै ई छौड़ी सनकि गेलै हन तू सब जे सनकी सोचबही झाड़ि दो। जबरदस्ती एकटा बाँस ने बचतै बसली तोरा हम काल्हि खुना भेज दै छी कते भेज देबी भेजे से पहिले ही छै ने भए जेतौ शोर एना नहि समझली नाक एक तऽ आराम से कहै छियौ एक काम कर ओहि छोड़ा के बजा ओहि चकठवा के आइए जी से ओकरा बाप से हम भेंट करै छी जो बल बला कथी तो ओकरा बाप से माय भेंट बेटी करबी हल्ला करै छी अहाँ सब कनिया कुछो नहि या अहाँ नहि बुझबै कहलहुँ कि जे कनि हमरा अर्जेंट ही फोन करब छियै नैहरा कनि मोबाइल दिअ तऽ अर्जेंट ही फोन हाँ। करबै पता नहि मामीके जे छै से हमरा किछु बात सुनि के लाउ ने जल्दी हमरा हम आ ओकरा बेटीके जाइके समझलियै जाय खातिर कहलियै हन तऽ कहलकै नहि जे हेतै तऽ काल्हि खुन भेज दै छी ई सब धो धा लिअ आ हम चीनी आर आनै छियै एते माने आटा सान के पूरी आर पका दिअ काल्हि छोड़िके दऽ अयबै तऽ झगड़ै रहियै कथी लए ओ अहिना करैत रहै छै जे बुझै नहि छै जे नहि जायब नहि जायब लाउ मोबाइल लाउ आइ ओकरा हम बताबै छियै बाप रे बाप दैया गे दैया जल्दी लाउ देखी हम गप करलियै बुझली कऽ लेलियै। हँ आबि रहल छी कनिया छोड़ि दियौ मोबाइल गाय मिया कथी हैया एक बेर कहै छियै मोबाइल लाबै लए एक बेर कहै छियै छोड़ि दियौ कथी खिचड़ी मारि बेटी पकबै छियै कहै छियै आब। घरेमे कहै छियै बहुत दिन बाद एलै मिलैके मौका डरा में कहली सब ठीके छै जाइए आइ बुढ़िया जे हमरा साथ गद्दारी करै छै ने बुढ़ियाके हम देखा दै छी की भेलै की बाजै छी फदरे धरै छी भेलै कुछो नहि हँ। हम जखनी गेलहुँ ने अहाँसँ मिलै लए हँ बुढ़िया जे छै ने कहै छै कि से आब जे बियाह करे घड़ी इज्जत बचबै खाली बेटीके हमर इज्जत बचा ले आ कहलहुँ ने हम अहाँके आब की कहै छै काल्हि घरवला जो अच्छा एना थोड़े होइ छै ओहि टाइममे इज्जत बचा ले आब इज्जत ओकर कोन ठीक छै कोन गेल पर आब दियौ ने। घरमे छै बज्जर खसै तोरा लाज लिहाज नहि भेलौ रे टटीबा टुनकीबा जे तू एते बड़ा जे छै से घटना कहि देलही। अरे काकी, ओ बात की होता, ठीक छै, हमरा लाज लाज में पतिते छी, लेकिन अहाँ केहन कर्म करली? हम कथी कर्म केलियै? अहाँ की कहलियै? जेना हम जे छै से अपना बेटीके हम बियाह कऽ देलियै, की तेनाही करियै? तऽ तोरो जे छै से अथी कते अथी भेल तऽ तू हम बियाह कऽ लेली तऽ तू अरे अपनो जे छै सुनू, अपना घर वाली हमे अपना किया घर कर बसा। लेतियै? हमे नहि करतियै ने। अहाँके बेटी हमरा कहलक, मैं हमरा शपथ देलकै या। सही हम देलियै रहए। हाँ। आ जे छै से तोरा जितने ने हम नाक टीक ओना कटबै नहि छलियै। शपथ देली, कहलकै मैं, कहलकै पहिने ओकरा से बियाह कर ले, ओकरा से तलाक दिया के तब उसना से करवा देबो। आगे में तैं यारे कुमारी। तू देखो। ऐ है है दीदी, मतलब कि इएह खातिर ससुराल नहि जाइ छै, इएह खिचड़ी पकबै छै। हैं बीरबल के खिचड़ी, खिचड़ी पकबै छै। अहाँके तऽ सब बात कहबे केलहुँ। उ तऽ आब एते जे कहलियै। छै से नहि अथी करियौ, हम की करियै? एहि लए हम कनिए हम बातके हम एते दिनसँ नहि कहै छलहुँ, छुपा कऽ रखलियै जे हमर बेटा सुनतै तऽ उ जे छै जीते जी मरि जेतै, हमर सैं सुनतै तऽ जे माय, उ देखियौ। जे फाँसी लगा लेतै। एक तऽ पहिले अहाँ छुपा कऽ गलती करलियै आओर गलती पर गलती करै छियै, ई सब तऽ नहि सुधरल। एकरो बियाह भेलै तऽ बियाह भेलै तऽ अपना आप घर बसैतै ने। तऽ लेकिन ई सब नहि सुधरतै, ई सब चाहै छै कि घर उजड़ि जाय। लेकिन सही अहूँ सब धोखा देलियै जे अहूँके नहि किछु कहलहुँ, नहि अपना बेटाके कहलियै। हम बेटाके एहि दुआरे नहि कहलियै जे हमर बेटा छै नाजुक, ओ जे छै फँसी लगा लेतै। नाजुक, सुनू, एक तऽ पहिले गलती करलियै जे नहि बचा कऽ, आ ऊपरसँ अहाँ गलती पर गलती, गलती पर गलती करलियै। ई जे गलती, एक गलती छुपै खातिर 100 गलती जे झूठ बजलियै करियै, एक काम करलियै, करू। ई सब नहि ने सुधरल। एक काम करू, एकरा समझाइयो जे जेना हमरा ननैद भऽ गेलै, ननैदके बियाह, तेना अहूँ अपन बियाह कऽ लिअ, अपन घर द्वार बसाउ, एकरा जे छै जिन्दगी सठि जाइए। एकरा समझाउ। हमे दुनू टा कहै छी, उ नहि कोनो शर्त पर बियाह करतै। उ जीतै तऽ हमरे संगे, मरतै तऽ हमरे संगे, समझ गेली? जी पकड़ हम तोरा हम चुपे काटि छियै। लेबौ। तू कतनो कुछ कैलबी ने, तोहर काम नहि छाबे वाला। अहाँके हम हाथ जोड़ि कऽ कहै छी, अहाँके हम अहाँके जेनाहि ओहि टाइममे हम जे छै से हाथ जोड़लहुँ रहए, तेनाही अहाँ जे छै से समझि गेलियै, मानि गेलियै। सुनू तऽ। अहाँके हम टाँ पर कहै छी, हमरा शादी करा दियौ गुस्ती से, हम अहाँके डरा कहियो अहाँ से कोनो मतलब नहि राखब, बस हमरा की शादी कहियै टा करा कहू, दियौ। अहाँ एकरा से हम शादी केना करब? एकरा से हम बियाह कर लिए, एक चुटकी सिन्दूर माय के बियाह कीमत अहाँ करली बुझै ने। छियै माय। की होइ छै? सुनू, अहाँ बियाह तऽ कर दुनू लिए। टा अहाँ मिल कऽ घर उजाड़न लगेने उजाड़न नहि छियै। करै छियै। हमरा प्यार के कोनो उजाड़े के कोशिश करलकै माय बनि के। जब जब ई सब कुछ जान लै कि घुसकी एहि घोषणा प्यार करै छै तऽ की कहलकै? बियाह कर ले, कर ले, ओकरा तलाक दिया के तब घोषणा से माय करा ये, दे। सब गलती सरासर अहाँके यऽ। जब एते जानै रहियै खुल्लम खुल्ला दुनू टा अथी करै छै तऽ एकरे हाथ बियाह कर कुछ देतियै। यदि गलती हमरा आगे छै तऽ कहियौ। किए माय जे छै आ से चलू सोचै छै बियाह जे नहि बेटीके हम करलियै तऽ एक झूठ किया बजलियै? कहतियै तू दूर रह हमर बेटी से, हमर बेटी के बियाह होइ छै, एकदम कहलियै खुल्ला कि नहि? कहतियै। कहलियै पुछियौ। नहि, ओ कहै छै झूठ कि बाजै नहि। छी, झूठ बाजै छी तू। पूरा झूठ बोलि रहल। अच्छा अच्छा, सुनू तऽ, जब मैं अहाँके इज्जत बचबै खातिर अपन घरके मान मर्यादा अहाँके बिहे करि देलक तऽ ओतऽ रहू ने आराम से। इज्जत आब अगर इज्जत से हमरा बियाह जे कर देलकै, बियाहुआ ठीक छै, ने तऽ हम पति के- भागि जेबै एतऽ से। तऽ भागि जो, भागि जो, चाहे मरि जो, चाहे कटि जो, ओ तऽ हमरा जे छै से एकटा हमरा माथाके शान्ति मिलत कि बापके मर्यादा देख। बापके हम नहि कहलियौ, नहि तऽ ओ तऽ साँझे राति मरि जेतै कि जे कते नामी गामी छौ बाप। तो उ तोरा से कर देतियो अगर बियाह करे से पहिले तू कहि देती ने, बीचमे ई हाल नहि हेतियै। काकी देखियौ, इज्जत यदि बचेने यऽ तऽ हाथ जोड़ि कऽ कहै छी अहाँके, हम पैर पकड़ै छी, हमरा घुसकी शादी करा दियौ। अहूँके इज्जत बचल रहत, हमरो परिवारके की समाजके करबै सबके इज्जत बचल आब? रहत। ओकरा की करबै? एक बड़ा संकट अहाँके में पड़ा प्यार से देलियै छियै अहाँ तऽ अथी सब। छियै, ओकरा- लेकिन ओकरा जे यहाँ- बियाह केलकै तकरा हम ओकरा की करियौ? हम ओकरा राजकुमार ओकरा सनक जमाए कहबै, के ओकरा कहबै जे हमरे गामके छोड़ा भूसना रे, ओकरा साथ भागि के भागि गेलै, एना थोड़ी होइ छै। केना नहि? शादी नहि एना भेल नहि रहतियै सकै भागि छी। जतियै अलग बात रहै, शादी बियाह लागल रहतियै शादी तैयो सही भए बोल के जतियै। करबी कि ईमानदारी से करबी कि झूठ बोल कुछो? मतलब जब आब अहाँ सब तऽ भइए गेलै, चलू शादी भइए सहिए गेलै तऽ कहै छी। अलग अलग किए नहि भए शादी गेलियै? केकरो साथ जबरदस्ती होइ जब छै? एहन बेटी कुल हसनिया होइ छै ने तब माय बापके नाक टिक कटि जाइ छै। एहने माय बापके जे छै से हानि ग्राइन से जे छै से माय बाप अपना दुनिया से लेकिन चलि जाइ नहि, छै। एना लेकिन माइयो बाप के दीदी, सोचना छै काकी ने। अहाँके जब शादिये कर देलक इज्जत बचबै खातिर तऽ आब तऽ कनि इज्जत के ढेक के रखू। की इज्जत, कोन चीज? शादी देखलो कि हम करने छै? सिंदूर देलकै ने उ तऽ ओकर नाम से हम सिंदूर नहि लगबै छै, एकर नाम से हम सिंदूर भैया गे लगबै मैया छियै। ए गे, तू ओकरा नाम से नहि लगबै छी, एकरा नाम से नहि। सिन्दूर लगबै छी? हँ। मतलब किया किया ई सिन्दूर देलक रे कहियो? हँ, देलकै। कुमारे मे देने रहे मैया बियाह गे करे से मैया। पहिले। हँ, इहो बात अहाँके नहि कहलहुँ। मंदिरेमे बियाह करेली, माइयो जानै छै, कुछो काकियो जानि रहल छै। खबरदार। है ने? ई बात जे छै से तऽ मंदिर में दै छै तऽ अहाँ तऽ कहलियै तऽ हम कहियै मजाक में लऽ रहल छै, हम की जाने गेलियै ई बात मजाकमे सही लऽ छै। रहल छै। माइये। लेकिन ई बात छै तऽ अखनी अहाँके हम बताबै छी जे नरक जिंदगी अहाँ बितबै लए जा रहल छी, लेकिन खबरदार कभी जे छै से नाम नहि लिहे। हँ, तू नाम समझिए नहि कि लेबो। मरि गेलै। हम मरि जेबो कहियो तोरा दुआर पे एबो। आब जते झाँपैके कोशिश करलियै ने ओते पर्दा खुलि गेल। आब कुछो झाँपैके आ झूठ बोलैके अथी नहि करब। देखियौ भाभी। बुझलियै? देखा दै छी अखन। बाप रे बाप रे, हम की कहि सकै छियै एहि बीचमे? हमरा तऽ कुछो फुरबे नहि करै छै, नहि फुरबा जानै छै, नहि हमर घरवला जानै छै। एहि घरमे हम बियाह करि कऽ एलहुँ तऽ हम नहि जानै छी हमरा बात। ई हमरा आके सीधा आइ चुटिया हमरा बना गुड़िया बतेलकै आँय। तऽ दीदी अहाँ केहन रहियै हमरा कम से कम बतैतियै एकरा हम कहि दियौ कहि दियौ कहि दियौ चलू एतऽ ले जेहन जे छै से करनी तेहने भरनी लेकिन घुसकी बाद में तू पछतई एना सुनू ने बौआ की कहि रहल अहाँ छी? सब जाउ ने छोड़ि दियौ ने जे भेलै से भेलै आब दोसरा जगह बियाह करि कऽ नहि अपन देखियौ। घर बसाबू ने एकरा छोड़ि नहि, दियौ। केना समझे वाला चीज मरि थोड़े जेबै छै। घर प्रेम कर लिए ने कोनो खिलवाड़ कर लिए हाँ खेल का अच्छा। एते कोइ के प्रेम नहि मिलै छै तऽ नहि जियै छै ले ले बाद में अहाँ पछतेबै हाँ, ठीक है, अखन अहाँ करि रहल छियै ने हम करै छियै एक बियाह भेल आ तकर बाद अहाँ धोखा दै छी पहिने अहाँ बताउ नहि छी माँ, अहाँ बताउ ने, केहन घिनौनी अथी। आइ घर उजाड़ि कऽ रहि गेल बुझलियै आगाँ से अहाँ माय भाय अहाँ गार्जियन मजबूते नहि छियै घरके खुट्टा मजबूत नहि छै तऽ घर तऽ बिखरबे ने करतै कोन जवाब हम देबै हम अपना घर वाला के कोन जवाब देबै हम अपना बेटा के हम बियाह करि लेलियै ने आब अहाँ कथी लए परेशान होइ छियै अहाँके जे बतेलहुँ से बात अहाँ बाजि देबै हम तऽ एहि दुआरे परेशान छी ई मरि गेलै खाबि गेलै बियाह भेलै ओहिसँ नहि हमरा एको रत्ती तकलीफ यऽ तकलीफ यऽ जे हमर मान मर्यादा आओर इज्जत सबटा जे छै से मिट्टी मिल यऽ एहिके लेल हम मरि घरके रहल छी बेटी ने मान मर्यादा बचेतै जाउ अहाँ सब जाउ जाउ ने आब भागू जाउ ने एतऽसँ।